नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आइ अहाँके चहिता कलाकार ढोरबा, मंगला, चूनालाल, फोफी, मंगरुआ, मनसुखा सब गोटे के लोग आइ उपस्थित छी। आइ बहुत ही खुशी के मौका अइ कि आइ हमर सबके चैनल के मतलब 2 मिलियन सब्सक्राइबर भेल हन और ई सब अहाँ सबके आशीर्वाद के फल अइ और वएह के उपलक्ष्य में अखन हम सब लाइव एलहुँ हन। और हमर सबके यूट्यूब चैनल जे अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, आइ एतेक बड़का परिवार भेल हन ताहिके खुशीमे बस अहाँ सबसँ आशीर्वाद लेबऽ खातिर हम सब कलाकार उपस्थित छी। तऽ ढोरबा जी, जी जी, दर्शक बंधुके सबसँ पहिल जे छै से दर्शक बंधु जे शुभकामना देता, बधाई देता, ओहिसँ पहिले अहूँके फर्ज बनैए कि अपन सबके जे गार्जियन तुल दर्शक बंधु छथिन हुनका सबसँ पहिले आशीर्वाद हुनकासँ लेल जाय। जी जी जी, दर्शक बंधुके प्यार छू कऽ हम प्रणाम कऽ रहल छी कि अपने सब लार प्यार आशीर्वाद देलहुँ हन, ताहि दुआरे ए एम फिल्म प्रोडक्शनके 2 मिलियन सब्सक्राइबर बढ़ल हन। अहिना हम चाहै छी कि अपने सब प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियौ ताकि अन्य जे हमर चैनल छै ओहो चैनल आगाँ बढ़े आ ओहो मिलियन में जाय। बस चुनालाल जी। तऽ दर्शक बंधुके सबसँ पहिले हम प्रणाम करै छियै, गोर लागै छियै। तऽ जेनाहिते अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ हमरा सबके आगाँ बढ़बैत चलै छियै, तेनाहिते हमरा सबके प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियौ ताकि आगाँसँ आगाँ आओर बढ़ैत रहियै। अखन तऽ 2 मिलियन सब्सक्राइबर भेल आ हम चाहै छी कि दर्शक बंधु हमरा सबके एतेक ने प्यार दुलार आशीर्वाद दै कि 2 मिलियनके दुगुना बढ़ि जाय, 4 मिलियन भऽ जाय, से हम चाहै छी। जतेक आदमी जुड़ल छी सबसँ पहिले सबके नमस्कार प्रणाम। जल्दी जल्दी सब आदमी जुड़ि रहल छथिन और कलाकार सबके सँ इंट्रोडक्शन करबऽ के जरूरत नहि छै, सब कलाकार मौजूदे छथि। मंगला जी। जी नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, सब गोटे के प्रणाम करै छी। तऽ आइ बहुत खुशी के दिन ये, बहुत खुशी के दिन है कि 2 मिलियन सब्सक्राइबर हमरा सबके पूरा हो चुकल है 2023 में 1 जनवरी में, नया साल के सेहो दिन है। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जहिना प्यार आशीर्वाद अहाँ सब देलियै हन तहिना प्यार आशीर्वाद अहाँ सब बनेने रहियौ। तऽ अहाँ सबके आशीर्वाद से आइ 2 मिलियन भेलै हन, फेर 3 मिलियन होतै, 4 मिलियन होतै, एनाहिते अहाँ सब प्यार आशीर्वाद बनेने रहियौ, हमर चैनल पर बनल रहू। फोफी जी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, अहाँ सबके गोर छू के गोर लागै छी। बहुत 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 धन्यवाद सब गोटे के, कियाकि हमरा सबके एते प्यार दुलार देली जे कि एम फिल्म के प्रोडक्शन के आइ 2 मिलियन सब्सक्राइबर भऽ गेलै। ताहि दुआरे एनाहिते प्यार दुलार दैत रहू ताकि हमसब एहने आगाँ बढ़ैत रहू और अहाँ सबके मनोरंजन करैत रहू और अहाँ सब एनाहिते वीडियो के लाभ उठाबैत रहू। मनसुखा जी, की भेलै यौ? अहाँ की कहै ला चाहै किया अहाँ सब जे छै से अथी छियै, खुलि कऽ आउ ने, सब सुतल छियै। नमस्कार दर्शक बंधु, खड़ा भऽ जाउ। जेनाहिते हर वीडियो में हमरा सबके प्यार देलहुँ और आशा करै छी कि अहाँ सब हमरा सबके खूब प्यार दुलार दिअ कि आगे आब और हमसब बढ़ू और अहीं सबके कृपा से हमसब एते आगाँ बढ़लहुँ हन, हमर चैनल आगाँ बढ़ल हन और दुलार प्यार दियौ और यही कहब और अहाँ सबके गोर लागै छी। बहुत गोटे सब लाइव जुड़ि गेला हन और जल्दी जल्दी हुनका सबके नाम पढ़ऽ पड़त, कियाकि आइ हमसब बहुत दिन के बाद लाइव एलहुँ हन और हमसब 2 गो चैनल पर अखन लाइव छी, ए एम फिल्म प्रोडक्शन पर में सेहो और मैथिली ड्रामा कंपनी सेहो हमर सबके चैनल छै, दुनू पर में लाइव छी। और बहुत गोटे के सवाल जवाब के आइ जल्दी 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 मतलब जवाब दै के यऽ। तऽ सबसँ पहिले शुरू करै छी, मेरा कमेंट रिप्लाई दीजिए दीपक जी। जी जरूर, आप जल्दी जल्दी। विजय कुमार जी जय हो, जय हो, जय माता दी। जय माता दी। हमसे hi Abhishek ji, I love you Phophi ji, बुझियो। नीतू झा सच में बहुत दिन बाद लाइव आए हैं, बस एनाहिते आशीर्वाद प्यार दियो। और नीतू जी सबसे पहिले अहाँ के की कही जे अहाँ हमेशा चैनल से बनल रहै छी, सबसे पहिले अहाँके हम प्रणाम नमस्कार करै छी कि एनाहिते हमरा चैनलसँ अहाँ बनल रहू। अहाँके कमेंट हम पढ़ैत रहै छी आओर बहुत सुन्दर लगैए जखन अहाँ कमेंट करै छी। हम तऽ चाहै छी सब गोटे अहाँ सब जे वीडियो देखै छियै तऽ कमेंट कयल करू ताकि अहाँ सबके मतलब कमेंटके हमहूँ रिप्लाई दी समय निकालि कऽ। कौन से गाँव से लाइव हैं जी, बहुत बढ़िआँ सवाल पूछलियै हन। बहुत गोटेके हेतन मनमे कि आओर सब चैनल लाइव अबै छै, बड़ा बड़ा होटलमे पार्टी होइ छै, बड़ा बड़ा शहरमे पार्टी होइ छै, लेकिन दर्शक बन्धु आइ एगो बात बतबऽ चाहै छी, मनके बात अहाँ सबके, कियाकि अहाँ सब हमर सबके परिवार भेलहुँ आओर अहीं सबके आशीर्वादसँ आगाँ बढ़लहुँ हन। आइ इएह छोट सा झोपड़ी, इएह छोट सा घरसँ हमर सबके शुरुआत भेल छल। एगो कहावत छै जड़ जोरू आओर जमीन ई तीन गो चीजके कखनो नहि बिसरबाक चाही कियाकि जाहि जड़के पकड़ि कऽ आइ गाछके एतेक ऊपर तक एलियै हन जाहि जमीनसँ हम जुड़ल छियै ओहि जमीनके हम केना छोड़ि देबै अरे मिथिला मैथिलीके प्रति हमरा सबके प्रेम छै स्नेह छै आओर एकरा प्रति ही आगे हमेशा बनल रहबै हमसब तऽ हमर सब एतहिसँ हमसब शुरुआत केने छलहुँ इएह छोट सा झोपड़ी छलै आओर छोटा सा मतलब एक प्रयास छलै आओर पता नहि छलै कि आगे जाकऽ मतलब एतेक बड़का एहन खुशीके दिन एतै कि 20 लाख 2 मिलियन हमर सबके परिवार हेतै आओर बस एकर सबके श्रेय जाइए अहाँ सबके आओर अहीं सब एतेक आगे बढ़ेलहुँ हन आओर दोसर कोनो नहि। रोहित जी की छै झूना लाल कहाँ है जी झूना लाल जी आइ हमरा से आइ शूटिंग हमसब एक्चुअली कऽ रहल छलहुँ आ 2 मिलियन पूरा भेलै तऽ हमसब चाहलहुँ जे एते बड़का पार्टी केना अकेले अकेले अथी करबै ताहि दुआरे हमसब चाहलहुँ कि अहाँ सब परिवारके बीचमे अगर पार्टी होइ तऽ बढ़िआँ लगतै तऽ झूना लाल जी एखन उपस्थित नहि छै नहि छथि आओर भी कलाकार सब नहि छथि आओर जखन भी ओ एता तऽ लाइव हम हमेशा देखायब मेरे चैनल की छलै ललमुनिया जी हट गेल नहि ललमुनियो जी छथि ललमुनिया जी भी एखन उपस्थित नहि छथि जे कलाकार भी उपस्थित रहैए हमर हमेशा कोशिश रहैए कि हुनका लाइव लऽ कऽ आबू आओर आइ लाइवमे सब गोटे हमसब छी चूना लाल बच्चा है हाँ बच्चा नहीं कनी दिन के बाद चचा बन जाता तीन तीन को भतीजा के चचा है कौन कहता है कि बच्चा है राम लाल राम फोफी चूनालाल दीपक जी नव वर्ष की हार्दिक शुभकामना जी नव वर्ष के अहूँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी सब गोटे के 2022 बढ़िया से गेल 2023 एकदम धमाकेदार रहे खूब बढ़िया से रहे सब आदमी मंगलमय रहू बस इएह कामना ईश्वर से हेतै संजय मिश्रा जी ढोरबा जी आदाब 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 अस्सलाम वालेकुम जी फोपी चुनालाल जी की छलै हन डॉक्टर पवन कुमार सिंह ठंडी पर एक वीडियो बनाए जी ठंडी के वीडियो तो हम सब जरूर बनायब और बनाबिते छी अखन लगातार तक गेलै ठंडी वाला कोन वीडियो रहे अपन सबके जे ए एम फिल्म प्रोडक्शन पर गेलै हन कोढ़िया मर्दाबा कोरिया मर्दाबा जे ठंडी में काजे नहि करै छै आ घर में कहै छै हम रहब में स्नान जाड़ में स्नान जाड़ में स्नान भेल। काफी सारा गेल बहुत हन सारा वीडियो वीडियो सब बनलै हन ठंडी हाँ मेरा नया साल मुबारक हो जी अहूँ सबके नया साल के मुबारक I love you Chuna Lal ji Abhishek creation channel I love you I love you too कहियो टू टू welcome प्रणाम Dhorba ji happy new year Chuna Lal ji कहाँ छी Radhe Radhe family Radhe Radhe all family ji Radhe Radhe सब गोटे के राधे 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 Sakshi Shashi Kumar I love you Dhorba ji my favourite कलाकार I love you two O अहूँके दऽ रहल छी अपना तरफ सँ। क्रेजी बॉय 2 मिलियन होने के लिए मेरे और बहुत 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 शुभकामना आपको और आपके टीम को बहुत बहुत धन्यवाद बस एनाहिते अहाँ सब ईश्वर से कामना करू आशीर्वाद दैत रहू कि हम सब 2 मिलियन के बाद 3 मिलियन होय 2022 में 1 मिलियन रहे 2000 नहीं 2021 में 1 मिलियन रहे 2022 में 2 मिलियन भेल आ 2023 में आगे जाय 3 मिलियन हो जेतै फोफी जी आप कुछ बोलिए आप तऽ नहि बजै छथिन हम की कहै छी हम तऽ सबके सबके मुंह हम खोलि कऽ रखने छियै आब बजबे नहि करै छथिन कि बाजि दियौ फोफी जी किछु किछु कहियौ अहाँ की कहऽ चाहै छी कहि दियौ हमरा कहलकै किछु बोले ला ना हाँ हाँ तो कुछ अरे बोलो किछु ना नहि, लाखों है किछु नहि, दीवाने किछु तेरे बाजियौ। लाखों है दीवाने I love you all family ji I love you I love you too नमस्कार सब लोग के जी नमस्कार और 2 मिलियन के पार्टी मतलब 2 मिलियन के एक छोटा सा हम सब मतलब ई मरैया में गरैया वाला पार्टी कऽ रहल छी और ई सब अकेले अकेले केना करबै ताहि दुआरे मतलब ई एक छोट सा हम सब केक अनलहुँ हन बहुत प्यारा सा नन्हा सा मुन्हा सा जतेटा चूना लाल छै ओतबे टा के छै देख लियौ एम फिल्म प्रोडक्शन के तरफ से 2 मिलियन सब्सक्राइबर के शुभ अवसर पर हाँ आपका वीडियो देखने में बहुत अच्छा लगता है लेकिन आपकी टीम को पूरे दिल से धन्यवाद देता हूँ धन्यवाद सरकार thank you thank you thank you so much धन्यवाद डोरबा जी आप कहाँ से हैं जी जी देखलपुर कतऽ से छियै कहि दियौ सरकार हम अपना घर से छी अपन बाबू के बेटा छी दरभंगा जिला भेल हाँ दरभंगा जिला घर भेल मनसुखा जी कहाँ चले जाते हैं सर उनकर कन्या के ऑपरेशन छल उएह में ए, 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 बच्चा सर के यौ अहाँ मन के बात केना से बुझि ई गेलियै यौ ई मतलब एहि दुआरे घर गेल छलखिन कन्या के ऑपरेशन कहलखिन छोटा परिवार सुख दू गो से ज्यादा नहि हेबाक चाही लेकिन गलती से 3 गो भऽ गेलै घटना से एलै तऽ घटना भऽ गेल हम सकरी गांव से छी आप सबके वीडियो बहुत नीक लगैया अहाँ सबके ओ चलू बहुत बहुत धन्यवाद अभिषेक जी चूना लाल जी आप हीरो लग रहे हैं वाह कोन हीरो लागै छथिन मतलब केहन टाइप के मतलब हीरो ई बुझाइ छथिन मैथिली के केहन हीरो छथिन ई लिखू। आयुष जी, सोनी जी कहाँ छै? सोनी जी गेलखिन हन मतलब दुबई। कतऽ नहि, अखन हमरा सबके बीच में नहि छथि, मतलब एता तऽ हम जरूर अहाँके मिलायब। ढोरबा जी आप ठीक हैं क्या? सतीश झा जी जी, किया अहाँके की बुझा रहल? तबियत हमरा खराब रहू। चेहरा लगे या तेहने। यौ सरकार, हम जे मन खराब हमरा भऽ जेतै तऽ फेर अपने के जे वीडियो के देखायत नीक नीक आय, एहि दुआरे हमर ढोरबा जिंदा जी, हमरा जिंदा रखना ठीक विवेक बात जी, ढोरबा जी का गीत बहुत अच्छा लगता है, गीत सुना दियो, दू गो लाइन जल्दी सुना दियो, दू गो लाइन जल्दी। हाँ, सुना दियो। जा। जल्दी दू लाइन सुना दियो। आए आ हरियर धानी के चुनरी सन हवा में उड़ियाई, ओहो, आ देखी यहाँ के चवनिया मुस्की ओहो, से फूल फुलाइए। अखन सरसोए के सीजन चलि रहल छै। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। अरे कखनो कहै छी सी यू अगेन, ओहो, अरे कखनो कहै छी बाय टाटा। जय हो। बुझियौ, मैथिली में अंग्रेजी फेर देलियै सरकार। अरे कखनो कहै छी सी यू अगेन आ कखनो कहै छी बाय टाटा, ए गोरी जान, ओहो, ए फोफी जान, किया मारै छी लहरा क दुपट्टा? ए फोफी जान, किया मारै छी ओहो। लहरा क दुपट्टा? जय हो। कृष्णा शर्मा जी, महादेव मंदिर के सीन दियो दोकली धाम के। जी जरूर, दोकली धाम हम सब एबै आ जरूर, दोकली किशन धाम में भाई। महादेव के जरूर हम सब लेबै जरूर देबै ओतुका वीडियो और हम सब जरूर देबै। सलमान खान जकाँ अहाँ लगै छियै यौ, एल हन कमेंट में, सलमान खान अहाँ लगै हाय। छियै। यौ, ओ तऽ बॉलीवुड के है यौ। सिक्स पैक बॉडी कहाँ छै? हाँ? तीन पैक बहुत बॉडी है। सब जतेक आदमी जुड़ल छी, सब आदमी के ढेर सारा, मतलब की कहू, हमरा ततेक खुशी छी जे पूछू नहि आइ। और ई सबके खुशी के सबसँ बड़ा हकदार, सबसँ बड़ा अहाँ सब श्रेय अहाँ सबके जाइए जे अहाँ सब एतेक आशीर्वाद, प्यार, दुलार और वीडियो के देखलहुँ, तब जाके मतलब 2 मिलियन गेलै, 2 मिलियन गेलै। और ओ एनाहिते बस आगा से आगा आशीर्वाद दियौ जे आगे से आगे वीडियो जाय। ईशान राजा जी, आप लोगों के ग्रुप में सबसे अच्छा एक्टर अनारदाना है। हमरा तऽ पते नहि छै अनारो दाना बीच में छै यौ। सरकार, अनारदाना पर नजर नहि टिकाउ। इएह छथिन अनारदाना जे अखन एकदम ओ हटा देन छथिन अपन गेटअप। आ काल्हि रह ई सब उर्दाना। आ काल्हि रही सबुरदाना, परसू रहे ओ अनारदाना, काल्हि रही सबुरदाना, बुझि लियौ। अच्छा चलू, बहुत बढ़िया। कथी छलै हन? मंगला जी नमस्कार, आयुष जी कहै छथिन। नमस्कार, नमस्कार आयुष जी। विकास जी, कोन गांव में वीडियो बनाते हो आप लोग? जी, हम सब दरभंगा लहेरियासराय में छी और एतै ठीक नजदीक में हम सब एक गाम छै, ओतै हम सब हरिपट्टी में वीडियो बनबै छी। अपने सब कलाकार के नमस्ते, प्रणाम जी, बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते, नमस्कार। भैया कहियो कहियो, कथी छलै? सतीश झा, ढोरबा जी आपका हम सब वीडियो देखते हैं सर जी। धन्यवाद अहाँके सरकार, अहिना देखल करू और चैनल के जे सब्सक्राइब करैत रहू और आगा बढ़ाबैत रहू। चलो, बहुत बहुत धन्यवाद। जब तक तोड़ेंगे नहीं तब तक हम छोड़ेंगे नहीं, याद रखना जवानी सिर्फ लड़ाई के लिए होती है। की अहाँके जंग लड़ाबै की? हमरा तऽ कहली बुझलियै अहाँ मारब हमरा यो। 2 मिलियन कॉन्ग्रेचुलेशन, वाह, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जते आदमी जुड़ल छी, जल्दी जल्दी जुड़ू और जे जे अपने सबके मन में जरूर मतलब मन पूछू। के बात अहाँ सब के पूछू। बैठ अहाँ सब सकै छी। कहू। कमलदीप, कमलदीप यादव, आज सभी को ठंडी पर वीडियो, आप सभी ठंडी पर वीडियो बनाओ। ठंडी पर हम सब बनेलहुँ हन, ए एम बहुत फिल्म तरह। प्रोडक्शन यूट्यूब चैनल पर में देखियो, वीडियो के नाम छै कोन छलै हन? ठंडी में स्नान, ओहिके बाद कोरिया मर्दावा। ई नहि, वीडियो के नाम की छलै हन? ओ जे वीडियो आयल छलै हन काल्हि परसू में जे एक रिलीज भेल छलै, ए एम फिल्म मौगी प्रो कमाता है मर्दावा घर चलाता मौगी है। कमाता है मर्दाबा घर चलाता है, हाँ, मर्दाबा बैठ के खाता है। ए एम फिल्म प्रोडक्शन पर वीडियो या उ देखबै जरूर जे ठंडी में की की होइ छै और केना कमाइ ला लोक नहि जाइ छै और कम्बल के सहारा लै छै। आ बहुत जल्द कम्बल के बंटवारा सेहो होत। हाँ, कम्बल कम्बल के- महाभारत सेहो आयत। बहुत Yeah, उसके yeah. जार, मतलब ई माघ के जार, ई सब बढ़िया बढ़िया वीडियो हम सब बना के, हम सब इएह चाहे छी कि अहाँ सब पूरा परिवार बैठ कऽ और घर पर में वीडियो के आनंद उठाउ और कतौ अगर कोनो प्रकार के त्रुटि यऽ तऽ जरूर कहू जे हमसब ओहिमे सुधार करी। और जरूर एगो बात अपने सबसँ यऽ जे ई वीडियो के खूब शेयर कयल करियौ ताकि मिथिला मैथिली के आगा से आगा बढ़े और जेना भोजपुरी सब जगह छायल छै तेनाहिते अपन मिथिला मैथिली के वीडियो हर जगह जाय। देश विदेश में पहुंचे। अखन तऽ पूरा ठंडी बुझियौ बचले छै, तिला संक्रांति बचले है, बसंत पंचमी सरस्वती पूजा बचले है, 26 जनवरी बचले है, सब इएह महीना में अहाँके देखायब। चलू जाड़ रौनक तऽ पूरा राय जी बचले छै। कलंक पर वीडियो बनाइए ना। कलंक, कलंक पर, कलंक पे बनल है वीडियो। ओ चलू जरूर जरूर। मतेश जी फोफी कुछ नहीं बोल रहे हैं, एना करू फोफी से किछु बजवा दियौ कनि आगे घसकियौ अहाँ। सबके शिकायत आबि रहल यऽ कि फोफी किछु हाँ, बजबे किछु नहि नहि करै हम छै। कुछ नहीं बजै छियै। ना यहाँ चुप नहीं हम छियै। बीच बीच में बजते छियै, बात ई है ना। आँय? आब ओते लड़का के बीच में अकेला लड़की बजबै तऽ ओ आवाज चपाइए जेतै ना। अगर जते लड़का के बीच में अगर एक लड़की बजते तो सब लड़का के आवाज चपा देते। अच्छा हाँ ताहि दुआरे एक बार बाजे दियौ। ओनाहितो महिला जे सबसे आगा रहै छै, हाँ। बुझलियै? सब फास्ट। चूना लाल एगो गाना गाबि दियौ। आबि रहल यऽ अहाँके बहुत कमेंट आबि रहल यऽ, राजेश रंजन जी बहुत सारा लोक सब कहै छथिन जे मतलब एगो गीत गाबि दियौ, 2 लाइन कनि गाबि दियौ। हमरा नीक न लागे ओ दिल्ली असम चल चल रे मीता, आहा हा, अपन मिथिला धाम चल चलू यो मीता, अपन मिथिला धाम चलू चलू यो मीता। ओ हमरा नीक हो, जय हो। ओ हमरा नीक न लागे या दिल्ली असम चलू चलू यो मीता, ओहो। अपन मिथिला धाम चलू चलू यो मीता, अपन मिथिला धाम चलू चलू यो मीता। ओहो। अरे केम्हर छलै अंगना आ नमहर दलान रे, ओहो। केम्हर छलै अंगना आ नमहर दलान रे, कहाँ छलै कोसी आ कमला बलाट रे, कहाँ छलै कोसी आ कमला बलाट रे। ओ हमरा नीक हो, ओहो। ओ हमरा नीक न लागे दिल्ली असम चले चलू यो मीता, अपन मिथिला धाम चलू चलू यो मीता, अपन मिथिला धाम चलू चलू यो मीता। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत सुंदर चुना लाल जी। अपन मिथिला धाम सन अपन के मिथिला कोनो धाम नहि। सन के कोनो धाम नहि, अपन मैथिली भाषा सन के कोनो भाषा नहि। सही बात। जतेक मिठास एहि भाषा में या शायद कोनो भाषा में हैत, बुझलहुँ? तऽ जल्दी जल्दी पढ़ि लिअ। Super nice song, love you. वाह, बहुत बहुत धन्यवाद। बहे पुरवैया नंदो दरदिया उठे पोरे पोर। ओ बुझियौ यौ, गाना तऽ फेमस भऽ गेलै। तेने कनि यऽ। कनि दुनू आदमी अहाँ गाबि दियौ कनि, अहाँ चुना ई जे छै ढोरबा जी आ मंगला जी दुनू आदमी कनि धऽ लियौ गाना के, दियौ कनि, धऽ लियौ कनि। दियौ, शुरू करियौ। अरे बहे पूरा बैया रे ननदी, अरे पवनमा करे रे सो। जय हो, जय हो। अखन जे हल्फा चलैया हवा के की कहू, देख के खा दै है, लेकिन अपने सबके खातिर हमरा सबके सबके वीडियो बनाबे पड़ैया, बुझली की नहीं? नहीं तो हमरो शौक लगे कमल में जाकर सुति रही। अरे बहे पूरा बैया रे ननदी, जय हो। पवनमा करे रे सोर, हाय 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 हाय। असैया जी के तोरल देहिया, ए बचा के बचा के बचा के, अरे राजा जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, सैया जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, राजा जी के पोरल देहिया। सुन सुन छोटका देवरबा, ओहो। सुन सुन छोटका देवरबा, बतिया मना तनी मोर, अरे भैया के बोलै रे रे दिहता। आहा। अरे सैया के बोलाई रे तू दिहता जरूर। दिया करे पोरे पोर। सैया जी के तोरल देहिया दारा दिया करे पोरे पोर, राजा जी के तोरल देहिया। सब आदमी लिख रहे छथिन जिया कि ना ढोरबाजी कनी नैच दियो, तऽ कनी ठाढ़ भऽ जइयो अपने। जा। कनी नैच दियो, कनी नैच दियो, कनी आउ आउ, कनी आउ। दियौ। नाचू नाचू। माइके आबि जाउ, आबि जाउ। हूँ, कनी नैच कऽ कनी दुनू आदमी हटि जइयौ, हटि जइयौ। जग मलाई दर नने दो। मुकेश जी, चंदन जी, सब गोटे के, आलोक जी, जतेक लोक जुड़ल छी, बहुत बहुत धन्यवाद। जल्दी जल्दी जुड़ू। गमछा लिया, जियो गमछा मेरे लिया। माटी के शेर संतोष जी, संतोष कुमार ठाकुर। बस अपने सब आशीर्वाद दियो अली जे एनाहिते आगा से आगा कलाकार सब बढ़े घंटा और अहाँ सबके घर बैसल इंटरटेनमेंट करा पाबै। हमरा सबके अहम मतलब हरदम कोशिश रहैया, बरसात होय, ठंडी होय, गर्मी होय, कि बस हमसब नीक नीक वीडियो बनाबी और एतेक मेहनत करी कि जाहिसँ अहाँ सब घर बैसल इंटरटेनमेंट के नजारा, हर तरहसँ प्रयास रहैया कि अहाँ सबके केना हंसाउ। और हंसना बहुत जरूरी छै, कियाकि एतेक टेंशन भरल अखन दुनिया छै जे हर आदमी किछु ने किछु अपना अपना लाइनमे जे भी छथि, सब आदमी टेंशनमे छथि। ताहि दुआरे हमसब चाहै छी कि कनि हँसि लेबै तब अहाँ सब रिफ्रेश भऽ जेबै, आ रिफ्रेश हेबै तब काम करैमे अहाँ सबके आनंद आयत। तऽ कनि नाचि कऽ कनि दुनू आदमी जे छै से अथी कऽ दियौ, कनि एकरा बजबै। गे सखी, धऽ लियन गे। आउ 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 कनि। आबऽ दियौ। आबू, चौकी पीटऽ दिअ, चौकी कनि पीटऽ दिअ। आ लहे लहे। चलू, बहुत बढ़िया। उ वाला तऽ भऽ गेल, आब दोसर दियौ ने। नहि, दियौ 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 दियौ, कनि दियौ, कनि डांस। नहीं। चौकी। अरे बहे पूरा बैया रे ननदी हो हो। जिया हो। अरे बहे पूरा बैया रे ननदी, पवनमा करे रे सोर। हाथ में, हाथ में। आ सैया जी के तोरल देहिया आ राजा जी के तोरल देहिया दारा दिया करे पोरे पोर, सैया जी के तोरल देहिया दारा दिया करे पोरे पोर, राजा जी के तोरल देहिया बहे पूरा भैया रे ननदी, पवनमा करे रे सोर, स्वामी जी के तोरल देहिया, राजा जी के तोरल देहिया दारा दिया करे पोरे पोर, सैया जी के तोरल देहिया दारा दिया करे पोरे पोर, राजा जी के आ, तोरल धीरे से। देहिया। सुनी सुनी छोटकी देवरवा, सुनी सुनी छोटका देवरवा, बतिया माना तनी मोर। का अरे हो? भैया के बोलाई रे तू दिहता, अरे सैया के बोलाई रे तू दिहता दारा दिया करे परे पोर, सैया के बोलाई रे तू दिहता दारा दिया करे परे पोर, राजा के बोलाई रे दिया। आ धीरे से कमर हो। देख लेलियै, कहै छै सरकार के हीरा कखनो छुपै नहि छै। कतबो गोबर के ढेरी में धऽ देबै तऽ हीरा अपन जलवा देखाए दै छै। तऽ तेनाहिते मिथिला मैथिली के ई सब उ हीरा छथिन जिनकर चमक अहाँ सबके पास में जाइए और अपने सब जे छै से रोज देखै छी। की कहलियै कि अहाँ सब सिर्फ फरमाइश करू, अहाँ सबके कई तरहक वीडियो चाही, अहाँ सब कई तरहक वीडियो देखऽ चाहै छी और हम सब ओहने तरहक वीडियो बनायब। बस हमर सबके हमेशा कोशिश रहैया कि अपने सबके इंटरटेनमेंट करा पाबी। तऽ किछु किछु देखल जाय। I love you Deepak ji, Prem sound Baheri, बहुत बहुत धन्यवाद अपने के। की रिमैक्स बनवावे के है? डीजे बजवावे के छै। दीवाना तोहर मर जाई हो सुनाइए। कथी ले मरे वाला गीत सब सुनाओ? मरे वाला गीत सुनाओ। बड़का गम। ओ चुनलाल, चुनलाल। सर जी को अच्छा इमोशनल भाव में आ जाएंगे सर जी जाएंगे। जय मिथिला जय मैथिली। ढोरबा जी, कथी लिखल छलै हन? ढोरबा जी, हम आपके प्यार से एक कथी लिखल छलै हन? सोनालाल जी बोलिए लेडीज बन के जोनालाल के कथी रहै यौ? तते स्पीड में अबै छै कि भागे जाइ छै। कथी छलै यौ? दीपक भाई, आप तो आप ढोरबा जी मैथिली के शेर हैं। बहुत बहुत धन्यवाद। बस अपने सब एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दियौ और आगा से आगा बढ़ाओ। फोफी जी के वास्तविक नाम बताओ। फोफी जी के वास्तविक नाम जी जरूर। ओ अपना मुख बिंदु से बता। मुख बिंदु से कनी बता दियौ अपने। बतैयौ। अहाँके वास्तविक नाम बतैयौ। हमर नाम राधा कुमारी। राधा, राधा नहीं क्या, राधिका। राधिका, राधिका कुमारी। ढोरबा जी, हम आपसे प्यार प्यार से एक डायलॉग सुनने चाहते हैं। प्यार से एक सुन, ढोरबा जी एगो डायलॉग सुनऽ चाहै छथिन। प्यार से। प्यार से। प्यार से। हाँ, प्यार से। रोशन कुमार यादव, सरकार जी चुनालाल के मुंह में कथी लिखल रही हो? बहुत फास्ट जाइ छै ने ओहिमे। हेलो सर। की छलै मुंह में? चुनालाल के कथी भाइगे जाइ छै, देखै छै कते स्पीड में जाइ छै। चुनालाल के, चुनालाल के मुंह पर केक मारो। है किया यौ, सबसे बड़का दुश्मन चलू हम तऽ छी अच्छा यौ। अपना सब समय के विलम्ब कऽ रहल छियै, पढ़ल जेतै ई सिलसिला चलिते रहतै। ई देखै छियै, ई घुमि जाइ छै मोबाइल कहाँ से कहाँ। नीचा झुकैयौ। एकरा एना मोबाइल के तऽ अहाँ फसरी लगा देने छियै ओकरा। हाँ यौ, कतेक कतेक जोगार से काज कऽ रहलियै हन, देख रहलियै हन ने। बानू ने, दोसर वाला से, दोसर वाला से। हँ। ओतै छल। रुकि जाउ, रुकि जाउ। नीचा रुकि से जाउ। हँ, नीचा से एकटा फंसा दियौ। मोबाइल हमरा सबके स्टैंड पर खड़ा छै, बुझलियै? आ दोसर के दोसरका मोबाइल में जे है ओ पंखा के नहि होइया डोरी खींचे वाला, से फंसा के टांग देने छै। ताहि दुआरे ई जे छै से ई नहि काम कऽ अपनो रहल हिले है, दोसरो के हिलाबे ही। है यौ। ई मोबाइल जे छै से अटके वाला है कि नहि? सेट में, हाँ। नहीं सर। हाँ हाँ। हँ, तऽ ऊ वाला मोबाइल ऊपर भागि गेल। ऊपर भागि गेलै। ओकरा नीचा कऽ दियौ ने। ओकरा कनि झुका दियौ। अब ई ऊपर भऽ जायत। अभी भागि गेलै। अब ई ऊपर नहि, अब ठीक छै। चलि जेतै, चलि जेतै। अब चले वाला तऽ मुँह कान खाली देखेबाक छै की यौ? हमरा हाथ पर दियौ आ केक काटू। लोकेशन की? लोक एहि दुआरे पूछि रहल हन कि ऊपर में चार्ज देखा रहले हन, तऽ कहै छै कोन गाँव में मतलब हो रहल छै। एना करै छी, एगो जे छै से ई पकड़ू आ केक काटे वाला काम करै छी। हँ। हाँ। लिअ, कनि पकड़ू, लाइव एकरा इम्हर जे छै आ पढ़ियौ। पकड़ू ने। और एगो हमसब इम्हर। शुभ रात्रि, शुभ रात्रि। आब जरूर देखायब अहाँ सबके, हम सब केक काटबै। केक काटल जाय की? हँ। जरूर। चलू आओ, ब्लॉग तो बनाते हैं, उसी में डेली लाइफ का भी दिखाइए। जी जरूर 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 सर, हम सब डेली लाइफ के भी देखायब जे मतलब हमर सबके रोजाना केना हम सब शूटिंग करै छियै, केना की छै। आबू, तैयारी कयल जाय। एहि पर में लाउ, टेबुल लाउ। उसी पीछे पीछे पीछे, हाँ, इधर इधर। और देख लियौ अखन हम सब केना मतलब जगह, कोन जगह पर में हम सब छियै, केना की छियै और पूरा सब आदमी टीम सब छै। और देखियौ केना हम सब जे छै से अखन शूट कऽ रहल छी, टोटल देखा रहल छी अहाँ सबके। देख लियौ, देख लियौ, उम्हर चुनालाल जी लागल छथिन लाइव में, इम्हर जे छै से हम सब छी और बस। अति जा दियौ। बाय बाय, टाटा। बोलू, सब आदमी के बजा लियौ, सब आदमी के बजाओ, बजा लियौ और केक हम सब काटल जाय, एक छोटा सा केक काटि कऽ। हाँ चलू, एहि पर में लगाउ। जते आदमी लाइव में छी, सब आदमी के प्रणाम, नमस्कार। और 2 मिलियन हमरा सबके जे सब्सक्राइबर भेल हन, उएह के उपलक्ष्य में अखन हम सब ई छोट मोट छोट मोट पार्टी केलहुँ हन। ई मक्खी पहिले किया खाय लग? चलू, हाँ चलू। और हमरा सबके जे छै से अखन हम सब जे जगह पर में छी, एतै से दर्शक बंधु हमर सबके शुरुआत भेल छलै, इएह छोटा सा जगह पर में। कहने छै, घर छोट होइ चाहे बड़का होइ, घर तऽ घर होइ छै और घर एक मंदिर के समान होइ छै। और इएह हमर सबके मंदिर के समान ई घर जे छै, एतै से हमर सबके जीरो से शुरू भेलहुँ बुझि और आइ 2 जीरो से मिलियन हीरो भेलहुँ दू हमसब। मिलियन जे सब्सक्राइबर या, इम्हर लाउ ने, कहाँ चलि गेलै वहाँ? कतेको लोक सब तऽ बड़का बड़का जाकऽ जे है होटल बुक कऽ कऽ तब जाकऽ जे पार्टी मनबै छथुन, लेकिन हमरा सबके जे मंदिर से शुरुआत केलहुँ हन, वएह वएह मंदिर में मंदिर में जाके हमसब बना रहलियै हन। वएह मंदिर। रुकि जाउ, रुकि जाउ, रुकि जाउ, एकरा सही सीधा करऽ दिअ। सबटा कहानी में अपने सब जे देखैत हेबै, इएह चार के घर, टाटी फरक हैं। उठाओ। ई चीज के हम सब नहि भूलि रहल छी और हमेशा देखा रहल छी अपने सबके। अखनो देख रहियौ जे भित्ति के देवाल में हम सब कार्यक्रम कऽ रहल छी। देख लिअ, इएह जगह पर में हमसब छी और इएह जगह से अखन जे छै से हमरा सबके शूटिंगो होइया और सब कलाकार भी हमसब उपस्थित छी। लिए। चलू। केक काटल जाओ। हाँ जरूर सर, शुभ हाथ से अहाँ शुभ विलम्ब काम शुरू करियौ। सबके बजा दे काम, सबके बजा दे। ओते राखू ने। एगो छोट सा जे छै से सर एहिमे लटका दियौ ने, एहि वाला में। एहिमे नहि अड़तै। एकरा पकड़ू, अहाँ पकड़ू, एकरा पकड़ लियौ और बढ़िया से जे छै नीचा दबा के हल्का आबि जाए। केक देखाय के चाही। हटो, इधर आओ। समय नहीं है, इसको पकड़ो ना इसके। छोड़ो। उ सब लाओ ना। यहाँ पकड़ो ना, छोड़ो नहीं, छोड़ो ऊपर वाला, ऊपर वाला छोड़ो। चलो। केक नहीं दिखाई है। नहीं देखाय। छोड़िए नहीं। बैक कैमरा। तऽ दर्शक बंधु, अखन हमसब जे छै से एक छोटा केक के हमसब काटै छी और आपस में जे छै से हमसब 2 मिलियन जे सब्सक्राइबर यऽ ओकरा सेलिब्रेट करै छी। एकरा पकड़ू। एनाहिते पकड़ के, एनाहिते। चलू, आउ। शुरू करू। कहाँ गेलखिन सब आदमी? हैया। कहाँ गेल? इम्हर घुमाउ ने। मम्मी। सब आदमी छोड़ के टाट पर घुमे पुराना छी। हाँ, चाहिए। एनाहिते राखू। भाईजी। वैसे ही ठामे रहो, हाँ। इम्हर घुमाउ, ई लिअ। लखन भाईजी, आउ ना। हाँ, छै, एकरा घुमाउ, घुमाउ। जी, तऽ दर्शक बंधु सब गोटे, अहाँ जेनाहिते हमसब आपस में एक छोटा सा टीम छी, तेनाहिते अहूँ सब हमर सबके एगो परिवार के सदस्य छी। और कहै नहि छै कि पते नहि लगलै कि केना काफिला हमर सबके एतेक बड़का हेतै, केना ई 20 लाख मतलब फैमिली हमर सबके एतेक बड़का हेतै। परिवार जुड़ि गेलै हमर परिवार। और जेनाहिते हमर सबके एगो छोट परिवार ई यऽ, तेनाहिते धीरे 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 कहै छै ने, परिवार अहूँ सब जुड़ैत हमर गेलै। परिवारे बनि गेल। परिवार बनि के सदस्य अहाँ सब भऽ गेलहुँ आ धीरे धीरे हमसब आगाँ से आगाँ बढ़ैत गेलहुँ और अहाँ सब जे छै से बढ़ाबैमे हमरा सबके साथ देलहुँ। तऽ दर्शक बंधु, अहाँ सबके सामने हमसब 2 मिलियन सब्सक्राइबर के सेलिब्रेट करै छी। बस अपने सब बनल रहू और देखू। चलू, आउ, एकरा शुरू काटल किया जाए जाउ। सर। और एकरा केक सीधा। माँ, माँ कहाँ गेलै? माँ के, हाँ, आब। ई हमर माताजी भेला और माताजी के आशीर्वाद से आइ जे छै से एतेक बड़का आगाँ हम गेलहुँ हन और माँ के हर चीज में सबसँ आगे हेबाक चाही। कियाकि माँ के आशीर्वाद जकरा सर पे पड़ै छै ने, तऽ सबसे आगा जाइ छै। जतऽ माँ छै ओतऽ हमर हक नहि बनै छै। तऽ मायके हाथे अखन हमसब जे छै से शुरुआत करब। ई पकड़, एकरा पकड़। हाँ। मम्मी। काटी। हाँ, आबि जाओ, इम्हर आबि जाओ, इम्हर आबि जाओ सब आदमी। आउ, आउ, चुना लाल जी, आगे आउ, आउ, आगे सब। आउ, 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 आइयो, आइयो। आबै जा जाओ। लेडीजे फर्स्ट छै। हाँ, सब आदमी आबि जाओ अहाँ। आउ ये, अहाँ। एकरा एकरा जे छै से कटबै। उसी समय दियौ, हाँ। ककरो पर। आउ केक ढोलबा के जी। सीधा कऽ लियौ। दुर्गा जी, मंगला जी, खाइयो। किम्हर छलै एना? ए एम साइड से निमन लिखल छै ना। ओ चलू। टन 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 टन। चलू, एक में, एक मिनट रुकू। एक मिनट, एक मिनट, 1 2 1 2 1 2। छोड़े वाला। पकड़ियो ना। छोड़े वाला, हाँ। अहूँ पकड़ियो ना। 1 चलू। 2 3, हैप्पी बर्थडे टू you. जा, हैप्पी बर्थडे थोड़े, हैप्पी बर्थडे थोड़े छै। 2 million, happy 2 million, happy 2 million, happy 2 million, happy 2 million. फटाका अहाँके नहि। ए फिल्म प्रोडक्शन के 2 मिलियन सब्सक्राइबर हो गया है। बुझाइ तऽ दर्शक हिमाचल बंधु, प्रदेश में छी हम। अखन देख लियौ, फुटबे गेलै हैया। छोटका जे छै से ई कथी भेलै यौ? कनि खा लियौ। ए दाढ़ी नहि बनबाबै की हमरा? ए तऽ दर्शक बंधु, ई हमर सबके एगो छोट परिवार अइ और छोटा परिवार मतलब सब आदमी मिल कऽ हम सब जे छै से हमेशा वीडियो के बनाबऽ में मतलब सब गोटे के हाथ रहै छनि। ताहि दुआरे हम चाहलहुँ कि कोनो भी काज करी तऽ कहै छै जे ओहिमे सब उपस्थित रहना चाही। किछु बेर एना होइ छै कि इंसान एतेक आगाँ भागि जाइ छै आओर परिवार पीछे छूटि जाइ छै। एना नहि हेबाक चाही। हमसब चाहै छियै ओहिमे माता पिता जतेक गोटे छथिन आओर सब गोटेके सहयोगसँ कोनो काज होइ छै आओर सब गोटे उपस्थित रहता तऽ आओर खुशी हेतनि। बस अहाँ सबके आशीर्वाद आओर प्यार हेबाक चाही जे आगाँ से आगाँ बढ़ी। आइ चुनालाल जी, ढोरबा जी, मनसुखा, फोपी सब गोटे एतऽ उपस्थित छथि आओर सब गोटेके बीचमे हमसब ई छोट मोट पार्टी केलहुँ हन। दर्शक बंधु, केहन लागल जरूर अपने सब जे छै से कमेंट करब। आओर बस हमरा सबके ई इच्छा यऽ कि 2024 मे जे छै जे 2023 2023 मे 2021 मे छलै हन 1 मिलियन, 2022 मे भेलै 2 मिलियन आ 2023 मे देखै छी जे कतेक अहाँ सबके जे छै से सब्सक्राइबर पूरा दर्शक बंधु के अहाँ सबके आशीर्वाद आशीर्वाद रहत रहत तऽ तऽ 3 3 मिलियन मिलियन भइए जरूर जेतै। पुरतै। चलू आइ बहुत 3 मिलियन किया होतै यौ? हर साल हमरा चाहे कि बिचारे हर साल जरूर यौ, जरूर। दर्शक बंधु के आशीर्वाद रहतै तऽ जरूर अपना के आगाँ मंगला जी बढ़बै। दऽ दियौ इएह पर मे एगो दऽ दियौ कनि छोटा सा अहाँ धुन दऽ दियौ कनि अपन दऽ दियौ मुखार दियौ दियौ मिथिला के दियौ, दियौ। मैथिली गीत दियौ दियौ मिथिला के दियौ दियौ कनि करबै अहाँ, नाम डांस कराओ लगा दियौ अहाँ हाँ हम चलू आते रहब। ओहो बहुत सुंदर हाँ मेकअप कऽ के तऽ बदसूरता बना देली हमरा। आओ आओ कनि जय हो। अरे हमारो के लगा ही ओहो सुता लिए आमा, हमारो के लगा ही सुता लिए आमा, ओहो बेटा राउर पी के रोज करे ले डरामा, हमरा के लगही सुता लिए आमा, बेटा राउर पी के रोज करे ले डरामा, तोहर किरिए तोहर किरिए ए राजा कहियो माहुर खा के मर जाई, पियल ना छोड़बू त कुछ कर जाई। चलू ई गाना जखन पिया वाला बात एलै आ जखन नशा के बात एलै तऽ मंगला जी एगो गाना अखन जे मतलब वायरल भेलै हन, ओ गाना कनि दू लाइन सुना दियौ कनि नशा के बारे में। हम चाहै छियै एहि उपलक्ष्य में एहन मैसेज हेबाक चाही जाहिसँ समाज में किछु सुधारो होय। अखन नशा मुक्त बिहार के बनबऽ लए सरकार लाखों प्रयत्न केला हन, फिर भी अखन नशा पूरा पूर्णतः अखन नहि बंद भेल हन और हर जगह लोक नशा करिते यऽ। तऽ अपने एगो संदेश कनि एहि पर में जे छै से एगो दऽ दियौ गीत के माध्यमसँ। जी। अरे नशा न करना, नशा जहर है, नशा से डर है, मान लो मेरी कहना होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी, खैनी न खाना भैया छाला पड़ेंगे तेरे गाल में। ओहो। अरे डॉक्टर के पास जाओगे डॉक्टर कहेगा अब न है इसका उपाय, सुन लो भाई बहना, आहा। सुन लो भाई बहना, सुन लो मेरा कहना, सुन लो मेरे कहना, सिगरेट न पीना भैया धुएं भरेंगे फेफड़ा में, अरे टीबी होगी दम्मा होगा खांसते ही मर जाना, सुन लो भाई बहना, सुन लो मेरा कहना, अरे नशा न करना, नशा जहर है, मान लो मेरी कहना, सुन लो भाई बहना, सुन लो भाई बहना। चलू कतेक बढ़िया ई मैसेज, कतेक बढ़िया संदेश छै कि अखन अखनो भी सरकार के लाख प्रयत्न केला के बाद भी अपना समाज से अखन पूर्णतः नशा नहि गेल हन और बुझियौ तऽ डबल रेट में अखन दारू शराब बिक रहलै हन आ लोक एकर मतलब पी रहलै, सेवन कऽ रहल छै, लेकिन बिल्कुल गलत छै। और नशा के बारे में भी बतेलखिन। तऽ दर्शक बंधु एनाहिते समय निकालि कऽ हमसब बीच बीच में अबैत रहब और अहाँ सबके लाइव एनाहिते वीडियो देखाबैत रहब। तो जाय के आज्ञा दिया, जाय के तो मने नहीं कर रहल ये। और बहुत सारा गोटे अपने सब कमेंट करैत हैब कि अहाँ सबके जवाब नहीं देलहुँ हम हाँ, ओहिके लेल कमेंट के, क्षमा चाहै ओहिके लेल छी। क्षमा चाहै छी। और बहुत जल्द फेर लाइव आयब हम और अहाँ सबके जतेक भी दिल में बात अइ सबके पूरा जवाब मिलतै। देख लिअ एगो चैनल और हमर सबके जे मैथिली ड्रामा चैनल छै, इहो चैनल है, देखै छियै एहि मोबाइल से लाइव आयल छै, इहो पर में ढेर सारा अखन लोक सब कमेंट कऽ रहल छथि, लेकिन सबके हम सब जवाब नहि दऽ पेलहुँ हन। तऽ दर्शक बंधु कैमरा अलग लागल देखियौ, ई मीडिया वाला छै आ उम्हर के अलग लागल छै, सब जगह के अलग अलग छै। और जाइत जाइत किछु किछु जे छै से सब गोटे कहि दियौन। चुनालाल जी, जाइत जाइत की दर्शक बंधु के कहऽ चाहबै अपने? तऽ दर्शक बंधु के इएह हम कहै लए चाहबै कि जेनाहिते हम सब वीडियो बनबै छी मेहनत से, हाँ, कड़ी ठंडी में एकदम बहुत मेहनत लागैया, आ ओनाहिते अहाँ सब आनंद घर बैठल लैत रहू आ खूब बढ़िया से देखैत रहू आ एक दोसर नंग शेयर करैत रहू। आ कोनो तरह के दिक्कत होय तो कमेंट के माध्यम से हमरा सबके बतायब ताकि अगला वीडियो में सुधार हम सब करू। हाँ। ढोरबा ठंडी जी, हुआ, की गर्मी कहबै कनि हुआ। आबू ढोरबा, आगे आओ जल्दी जाइ दियौ। छी तऽ जाउ लेकिन बिसरबै नहि। बिसरबै नहि। कथी बुझलियै, लए? जाइ छी तऽ जाउ लेकिन बिसरबै नहि। आ केक खा के जे ससरबै नहि। क्या शायरी है। हमेशा हमर वीडियो पर ध्यान दैत रहियौ, सब्सक्राइब करैत रहियौ, चैनल के सब्सक्राइब करैत रहियौ ताकि आगाँ बढ़ैत रहे आ अपने के एंटरटेनमेंट हम सब जे कराबैत रहू। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तऽ मंगला जी, अपने की कह चाहबै? जय जय। तऽ इहे कहबै दर्शक बंधु के कि जहिना प्यार आशीर्वाद देलखिन तहिना प्यार आशीर्वाद बनेने रहू। आइ 2 मिलियन के पार्टी हमसब केलहुँ हन, केक काटलहुँ हन, फेर अहाँ सब प्यार आशीर्वाद देबै तऽ 3 मिलियन होतै, तकर पार्टी फेर हमसब करबै। इहे जय जय, अहाँ सब आशीर्वाद दियौ। तऽ दर्शक बंधु, हम सब कलाकार के एके गो अनुरोध यऽ कि बस अपने सब आगा से आगा हमरा सबके बढ़ाओ और बस आशीर्वाद बनेने रहू। बहुत जल्द फेर मिलब लाइव में। जय जय। बस अपने सबसे क्षमा मांगे छी अगर कोनो प्रकार के त्रुटि हेतै तऽ। जय मिथिला, जय मैथिली।